गुरु ज्योति बाबा आनंद वन जंगल में जहिना प्रवेश करे छै, आनंद वन जंगल में गुरु महाराज देखे छै सैनी सैनी के वृक्ष सूख के झरना बनल, सूख के भूत बन आओ। जय सैनिक के गुरु महाराज केंद्री जाय के बेर में श्राप के देने रहे। आओ केंदली जाय के बेरिया में जय सैनिक ज्योति बाबा श्रापित क्या कंदली गेल गेल रहई गे सैनिक जहिना या कोढ़िया के देख के दुर्बल के देख के ये जंगल में तू सूख के पतझाड़ ले ले, अहिना तू जंगल में 12 बरस सूखल रहबे। कोई ओझा धामी भगता पंजिया और डॉक्टर वैद्य ऐ जंगल में तोहर 12 बरस से पहले क्रिया से नहीं लेतो, नहीं लेता। सैनिक 12 बरस से आनंद वन जंगल में सैनिक के वृक्ष सूखल रहे। आए जे गुरु ज्योति बाबा केंदली से लौट के आवे रहे। सैनिक के वृक्ष ले आग और जल के भार के ज्योति बाबा राख दिलकै। आया दर पर मारने गेले वही सैनिक ले जाए के ज्योति बाबा सैनिक वृक्ष से जवाब करे के सैनिक। सैनिक किया ऐ जंगल में एक गाछ वृक्ष सब हरिहर फर फूल से लदाल लदाल चई। सैनिक तू किया सीख के जंगल में झरना झरना बना बनल छै। आया तू किया जंगल में सूख के झरना बनल छै? बताओ जल्दी बताओ। आओ जाओ तू सत्य बात नहीं कहबे तो हम एहि जगह से आगू नहीं बढ़ब, नहीं बढ़बई। धर्मराज हनुमंत लाल जी महाराज दोनों मूर्ति ज्योति बाबा के व्यवहार के देखे। भगवान कही हो हनुमान, हनुमान जी। धर्मराज हनुमंत लाल जी महाराज से जवाब करे रहे। हे हनुमान जी महाराज, सैनी वृक्ष छियै, सैनिक के मुख में ने बोलिए ने नयन में लोरिए। महावीर जी ए हो नहीं सैनिक के मुख में बोलिए ने नयन में लोरिए। सैनिक के वृक्ष ऐ जंगल में सूख के जरना बनली है, वही सैनी ले जाके बाबू ज्योतिष बाबू क्या रहले है, वही सैनी से बाबू ज्योतिष कुशल मंगल पूछ रहल पूछै छै। हो हनुमान जी भक्त बराहन ठीक है, जा सैनी जवाब नहीं देते ता बाबू ज्योतिष ऐ आनंद वन जंगल से आगू नहीं बढ़ते। हे महावीर जी, जब बाबू ज्योतिष ऐ जंगल से आगू नहीं बढ़ते, समय बहुत कम ये 12 वर्ष में बाबू ज्योतिष के जन्मभूमि ले जेनाइ छै। अगर बाबू ज्योतिष के समय सीमा में विलंब भए जेतै, थोड़ा सा भी अधिक भए जेतै ते धर्म के लीला समाप्त भए जेतै, सब लिखनी व्यर्थ भए जाए। जितने समय के बाबू ज्योतिष के लीला बलियै, उतने समय में लौटा के जन्म भूम ज्योतिष के ले जइनाइ जेनाइ छै। हे हनुमान लाल जी महाराज, आया कोनो जुगती लगाओ जी बाबू ज्योतिष के सैनिक से संतुष्ट कह दियो, कह दियो, आ लगाओ, आ जल्दी लाके बाबू ज्योतिष के जन्मभूमि चलियो चलियो जी। हनुमान जी महाराज भगवान के आदेश पर हनुमंत लाल जी महाराज सैनिक के अंक लाग गए। पवन के समान सैनी में अंक लाग गए। सैनी सन के बोल बोल के बाबू ज्योतिष से जवाब करई छै। हे भक्त राजा, हे राजा, आ बटोही कथी ले जंगल में विशराल शोक संताप याद दई चियई। हे बटोही, कथी ले हमरा केंद्री जंगल में बिसरल शोक संताप याद उतारै छी। ज्योति बाबा कल के बिसरल शोक तोरा की भेलो, कौन दुख पड़लो से हमरा बता बताबियौ। कल के बाबा 12 वर्ष पूर्व के बात छियै, शनि के अंक लाइक हनुमान जी बाजे रहे कि सरकार 12 वर्ष पूर्व के बात छियै, ऐ रास्ता से एक मुसाफिर केंद्री जाए रहे। जय रही मुसाफिर बड़ा दुर्बल बड़ा निसहाय कुढ़िया शरीर रही। बाबा आए रास्ता से जे बटोही केंद्री जाए रहे हुए बटोही के शरीर कोढ़ी रहे जी। कोई दुर्बल के शरीर से लेहू बीज पमार चले रहे, अही रास्ता से केंद्री जंगल के जाए जय रही। ए हो बटोही, ओ दुर्बल कोढ़िया बड़ा आशा बड़ा अभिलाषा के साथ हमरा जुड़ी शहर में जुड़ावे ले आवे रहे। हम वही कोढ़िया मुसाफिर के देख जीव में यही मान अपमान कै दिलियै। हम वही कोढ़िया मुसाफिर के देख के जीव में अभिमान क्या ले लिए, वही कोढ़िया के अपमान हम क्या दिए ए जंगल। ए हो बटोही, ए भैया मुसाफिर सुनाओ, कोढ़िया भगवान की भक्त रहे। छहार में जुड़ावे ला आवे रहे। आया। हम वही दुर्बल बटोही के देख के आय अन जंगल में सुई के पतझाड़ ले लियै। सुई खगलियै पतझाड़ ले लियै। अनान बन जंगल में कोरिया के आशा निराश क्या देलियै। हे बटोही बाबू, ओ बुढ़िया मुसाफिर हमरा जरल मोक्ष से दुर्भाग्य। जय हो। कोढ़िया मुसाफिर जरल मोक्ष से दुर्भाग्य वन जंगल में जाय देलकै। ओइ कोढ़िया के वचन मिथ्या नहीं भेलै, जे कोढ़िया वचन दए के गेलै उ हमरा पैर गेलै। वही कोढ़िया के श्राप से, वही कोढ़िया के दुर्भाग्य से 12 बरस जाय जंगल में सोई के हम जरनौ बनल छी। बटोही कोढ़िया वचन दए के गेल रहे गे सैनी। 12 वर्ष तक कोई वजह धामी डॉक्टर बैद तोहर फ्रियाइश नहीं लेतो, नहीं लेतो। जय भी भगवान हमरा कहीं केंदली से लौटा के आए रास्ता से जन्म भूमि ले देते, ले देता। 12 वर्ष के कौल करार ठाकुर जी क्या के हमरा ले जा रहल है। अगर 12 वर्ष पर हम आई दिन घुर जेबो तो तोहर फ्रियाइश ले ले ले। बटोही वही कोढ़िया मुसाफिर के बात हम ताकई ताकई चियै। वही कोढ़िया मुसाफिर के बात हम ताकई छियै। आय 12 बरस पूरि रहलै है हमरा गुरु बाबा के। आइए हमर गुरु बाबा के दिल्ली से लौट के जन्मभूमि जैते, हमर फिरियास ला के आय जैते, ओकरे हम इंतजार क्या रहल रहल छियै बाबा। आय हनुमान जी सैनिक के अंक लाइक के बाजले। ज्योति बाबा के 12 वर्ष पूर्व के याद पड़ गए। गुरु ज्योति बाबा कहलके हो ठाकुर जी, वह सैनी छियै जय सैनी कहाँ दुर्भाग दए के दली गेलियै रहे, वह सैनी छियै जे सुख के जरनो जंगल में बनल छै, बनल छै।